हम बनीता लाल अहाँ सब गोटे के प्रणाम करै छी। आइ हम काबुली चना के तरकारी बनाबै छी, एकदम आसान तरीका से जल्दी भ जाए वाला तरीका से बनाबै छी। ओकर लेल हम ये बड़का चना के राति भरि भिजा देलियै, पानि में भरि राति फूले देलियै। ई बनबै लए अपना सबके की सब चाही से देखियौ। एकर लेल हम दुईटा प्याज मीडियम साइज के से चॉप कऽ लेलियै, काटि लेलियै। ओकर बाद ई टमाटर, एकटा बड़का टमाटर से काटि लेलियै। ओकर बाद ई तेल, तेल कोनो भी लऽ सकै छी जे अहाँ सबके चाही से तेल, ई तोरी तेल लऽ सकै छी, ई हम सनफ्लावर लऽ लेलियै। और ई नून स्वाद अनुसार नून, तकर बाद जीरा, तकर बाद जीर मरीच धनिया के पाउडर, ओकर बाद हल्दी पाउडर कलर अनुसार, ओकर बाद मिर्ची पाउडर स्वाद अनुसार जते चाही अहाँ सबके। ओकर बाद ई लहसुन के पेस्ट 2 चमचा, ओकर आदि के पेस्ट इहो 1 चमचा से कनिक बेसी, ओकर बाद ई गरम मसाला। एते चीज चना के लेल चाही काबुली चना के बनबै के लेल। ई काबुली चना के आसान तरीका से बनबै के लेल हम की करबै से देखियौ। पहिला चना सबके एक कुकर में राखि देबै, अहिना अखन गैस नहीं बारने छियै, अहिना ई चना सबके राखबै। अहाँ सबके देखाबै छी हम एना कऽ के, एना चना राखबै पहिला। तकर बाद ई जते प्याज छै ई प्याज से एहिमे राखबै। हमर जते सामान जते चीज छै एहिमे दै लए सब चीज एहिमे दऽ के सानबै नीकसँ। तेल एहिमे राखबै चनामे, तेजपात 2टा तेजपात ई राखबै। देखियौ जीरा इहो राखबै एहिमे, तकर बाद नून स्वाद अनुसार इहो राखबै। ओकर बाद ई जीर मरीच धनिया के पाउडर छै, हम एकेमे राखने रहै छी पीस के, ई राखबै। एना ई कलर अनुसार हल्दी पाउडर इहो राखबै। तकर बाद ई मिर्ची पाउडर इहो स्वाद अनुसार कम बेसी कऽ सकै छी। आजके बेसी करू चाही तऽ बेसी राखब, कम चाही तऽ कम राखब। तकर बाद ई लहसुन के पेस्ट इहो राखबै एहिमे, सब एकेमे राखि देबै सब साथे। तकर बाद ई आदि के पेस्ट इहो राखि देबै। आदि गरम मसाला इहो राखबै। फेर ई टमाटर इहो राखबै। अभी सब राखिके सब चीज एहिमे मिक्स कऽ के कुकरमे एकरा नीकसँ एनाके सानि लेबै सबके। देखियौ एनाके हम जते चीज छलै सबके एकेमे सानि देलियै, गरम मसाला सब चीज एकेमे सानिके आब एकरा की करबै गैस पर चढ़ा देबै। गैस बारि लेलियै, अभी कुकरके बहुत झटपट तरीका से बनि जाइ छै, आसान तरीका से, जेना अपना सब मटन बनाबै छियै सेम ओहिना। आब एना चढ़ाके एकरा झाँपि देबै झपना से, झाँपिके आर एकरा स्थिर से पाकै देबै, बीच बीचमे चलेबै। आ जब भुजा जेतै नीकसँ तब पानि देबै, पानियो राखने छियै दै लए। पहिला एकरा स्थिर से हुए दै छियै एहिपर। देखियौ चनाके सब कुछ मिलाके एना गैस पर चढ़ा देलियै, मीडियम ताव पर चढ़ाके एकरा एनाके भुजबै पहिला। ई मसाला सब सब प्याज सब गलि जेतै जब सब चीज नीकसँ भुजा जेतै तब एहिमे पानि देबै। अखन पानि नहि देबै, अखन कनि देर आओर भुजि लै छियै आ 2-3 मिनट पर एकरा चला लेबै एनाके। एनाके चलबैत रहबै। अभी भुजा गेलै नीकसँ। हमर जते खानाके वीडियो छै, हमर गीतके वीडियो छै, सब अहाँ सबके यूट्यूब पर सेहो भेट जायत। कमेंट बॉक्समे ऊपरेमे रहै छै हमर यूट्यूबके एड्रेस, ओतऽसँ अहाँ सब हमर यूट्यूबमे जा सकै छियै, सब वीडियो ओतौसँ एहिना। अभी काबुली चनाके तरकारी नीकसँ भुजा गेलै। देखियौ आब एहिठाम पानि राखि दै छियै, नीकसँ भुजा गेलै। तऽ अहाँसभके हमर वीडियो केहन लागैए से जरूर कमेंटमे लिखू। एहिठाम पानि राखि दै छियै, जते पानि चाही ओते राखि देबै। सबके जते पानि चाही ओते पानि राखि सकै छियै। आब एना करिके एकरा 5-6 सीटी लागऽ दै छै। आब हमर झटपट चना बनिके तैयार भऽ गेलै। हम गैस बंद कऽ देलियै। आब एकरा की कहै छै, अहिना छोड़ि देबै, एकर भाप एनाके नहि निकालबै। एखन अगर निकालि देबै तऽ ई चनाके गमक सब बाहर चलि जेतै, ताहि दुआरे अहिना छोड़ि देबै। जखन ई अपने भाप सब शान्त भऽ जेतै तखन ई कूकरके खोलिके तब देखबै चना केहन भेलै। से झटपट चना बहुत आसानसँ बनि जाइ छै। एकरा नहि खोलैके छै, छोड़ि दैके छै अहिना। ई हमर काउली चनाके तरकारी बनिके तैयार भऽ गेल झटपट तरीकासँ। एहिसँ पहिलो हम घुघनी अहिना बनेने छलहुँ। अहाँके केहन लागल हमर चना बनबैके तरीका से जरूर लिखब कमेंटमे। हमर वीडियो देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद। Thank you.